मोबाइल अपन सबके जीवनके एकटा अभिन्न अङ्ग भऽ गेल छै, किएक तऽ बिना मोबाइलके नहि हम अहाँ सुति सकै छी, नहि हँसि सकै छी, नहि बाजि सकै छी, नहि रहि सकै छी, नहि खा सकै छी, नहि पीब सकै छी। किएक तऽ आब देखबै, खाहु कालमे लोक मोबाइल चलबै छै, कोनो काज करहो टाइममे मोबाइल चलबै छै, या मोबाइलसँ टिकट बुकिंग होइ, पेमेन्ट होइ, हरेक चीज आब मोबाइलेसँ होबऽ लागल छै। कतहु बेसी फायदा करै छै तऽ कतहु बेसी बेफायदा सेहो करै छै। तऽ ई तऽ मोबाइलके बात छै, लेकिन मोबाइल जे जखन हम अहाँ चलबै छियै तऽ चार्जके समयमे सेहो चलबै छियै, मुदा ओ चीज नहि करऽके चाही, किएक तऽ जखन चार्जमे लगेने रहै छियै तऽ ओहि समयमे जे मोबाइल चलबै छी तऽ मोबाइलके बैटरी खराब भऽ सकैए, किएक तऽ एम्हर चार्जो होइत रहै छै, एम्हर चलितो रहै छै, एक समयमे दूटा काज रहै छै, तऽ मोबाइलके बैटरी खराब भऽ सकैए या कही तऽ विद्युतीय शॉर्ट कऽ सकैए। ओहिके बाद अपना सब चार्जमे लगा कऽ फोनपर सेहो बात करै छियै। फोनपर तऽ सभसँ बेसी बात करहीके नहि चाही, किएक तऽ ओहि समयमे मोबाइलके जे इलेक्ट्रोमैग्नेटिक्स रहै छै से कनिक बेसी अवस्थामे रहै छै, ओ शॉर्ट सर्किट कऽ सकैए, जाहिके वजहसँ अपन सबके जान सेहो जा सकैए। शॉर्ट सर्किट भेलाके कारणसँ मोबाइल ब्लास्ट भऽ सकैए। यदि मोबाइल ब्लास्ट भेल तऽ जनिते छियै, मुँह, हाथ, पएर, कोनो नुकसान, शरीरके कोनो अङ्गके नुकसान भऽ सकैए, या कही तऽ जानके खतरा सेहो भऽ सकैए। तऽ मोबाइल चलबै छी तऽ आन समयमे तऽ चलेबे करै छी, ओहि लए कोनो दिक्कतके बात नहि छै, लेकिन चार्जके समयमे मोबाइल कनिको नहि चलेबाक चाही।